हेलो मम्मी जी, अहाँ हमर मम्मीसँ दहेज मंगलियै की नहि? तऽ हम दहेजके मांग केना केलहुँ हेँ? आब की कहै छै, पाइ कौड़ी, कपड़ा लत्ता, गहना गुड़िया, गाड़ी तऽ माय बापके देबे पड़ै छै ने अपन बेटीके लेल। हम तऽ कनि दिन छी, कनि दिन नहि, बादमे तऽ अहीँसभ भोग करब ने। हम तऽ अहीँ लए कहलियनि हेँ। आब अहाँ घरमे हम पुतोहु बनि कऽ आबै छी, ओहिसँ बड़का गिफ्ट की चाही अहाँके? पापा, गाड़ीके जे बुकिंग छै ने, ओकरा कैंसिल कऽ दियौ, किया तऽ हमरा तऽ गाड़ी चलाबऽ अबैए नहि। तऽ हमर जे पहिलुका इसकुलवला साइकिल अइ ने, हम उएह लऽ कऽ चलि जायब, हमरा उएह चलाबऽ आबैए। आओर अहाँ घरमे फर्नीचर वगैरह नहि अइ की? हँ, फर्नीचर किया नहि रहतै? अइ हमरा घरमे। हँ, हुनका घरमे फर्नीचर सब पहिलेसँ छै, ताहि दुआरे ओकरा टेंशन नहि लिअ। अच्छा सुनू, कनि सोना चाँदीके देख लेबै। अरे मम्मी जी, सोना चाँदी की छै ने कि हमरा सोना चाँदी धारैए नहि। मतलब हम पहिरै छी ने तऽ हमरा कतहुसँ कतहु हराइए जाइए। ताहि दुआरे ओतेक बड़का मगजमारी के लऽ कऽ आबए? ताहि दुआरे सोना चाँदीके छोड़ि दियौ। मतलब ओ बड़का टेंशन लऽ कऽ हम नहि आबऽ चाहै छी। कनि बरियातीके नीकसँ स्वागत करबै, कनि बढ़िआँवला धोती आ चाँदीके सिक्का देबै, किया तऽ हम नहि चाहै छी जे गाँव बिरादरीमे हमर नाम खराब हुए, बुझलियै? टेंशन अहाँ बिल्कुल नहि लिअ। हमर रिश्तेदारके ने अहाँ जे ब्रांडके सिक्का जेहन देबै, जे साइजके देबै, उएह हमहूँ अहाँ रिश्ते, मतलब अहाँ बराती सबके देब, सेम हम ओहिना देब। ओकर टेंशन अहाँ नहि लिअ। हे भगवान, केहन जगह हम बेटाके बियाह करै छी? ई तऽ उल्टे हमरेसँ मांगैया। रहियै हो कुटुम तहने भेलो।